मैडम, रात में ड्यूटी नहीं आएंगे, इसलिए हम दिने में कह रहे हैं, जागते रहो। तऽ रात में किएक नहि एबै अहाँ ड्यूटी? क्या कहे मैडम, आज हमरा कन्या के बर्थडे है, तो इसलिए रात में नहीं आएंगे। ओ, अहाँ के कन्या के बर्थडे है, ताहि दुआरे अहाँ ड्यूटी नहीं एबै? नहीं नहीं नहीं, नहीं आएंगे रात में। ओ, तऽ हमरा सबके भरि रात जाग के रहे पड़तै। नहीं जागिएगा तो फड़की तोड़ के नहीं ले देगा। सही कहलियै यो, हमरा आइ भरि रात जागे हाँ, तो पड़तै। जगने पड़ेगा भर रात आए, हम थोड़े रात में आएंगे। अच्छा ठीक है, अहाँ हम जा जाओ। रहे हैं। जाओ जाओ जाओ। जागते रहो। की करबै, तऽ भरि रात जागे पड़तै। जागते रहो, जागते रहो। हमर सैया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर पिया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। पिया जी के पैसावा से टिकवा गढ़ाई लेबै, राजो जी के पैसावा से हासुली गढ़ाई लेबै। हमर राजा हो, हमर सैया, हमर राजा भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर राजा भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै। अरे तुरी के कथी के हमर खुशी में नाचि रहल छियै? कोतबला ये, हम नाचि रहल छी तऽ अहाँ किया चुप छी? अहूँ नाचू ने हमरा साथे। हो, हमर सैया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर राजा भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर पिया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कोतबलबा। यौ, खुश किया नहि रहबै? हाँ भाई, अहाँके पता नहि है कि आइ की छै? आइ की छै? हमर जन्मदिन जे छै, आइ हमर बर्थडे। एहि दुआरे तऽ अहाँ दुआरे तऽ हम छुट्टी मारि लेलियै हँ। अच्छा, अहाँ छुट्टी मारि के आबि गेलियै? हाँ, हाँ। यानी कि आइ अहाँ अखन से हमरा साथे रहबै? हाँ। गै माय, गै माय, ई तऽ सोने में सुगंध भऽ गेलै। तऽ ऐसे बड़का खुशी के बात की भऽ सकै? सब दिन रहै छलियै अहाँ बाहर बाहर, हमर बर्थडे के दिन हमरा साथे रहबै, कते नीक लगतै, एते नीक लगतै कि बाते छोड़ दियौ। ई कहू, अहाँ नाचै छी किए? हाँ, अरे दोसर के से 10,000, 20,000, 5,000 कमाए है तो सब खुशी से नाचैत रहे, झूमैत रहे। हम ही नहीं कि हमर से नहीं, आ हमर राजा जी तऽ कोतबलवा भेलखिन, 20,000, 30,000 महीना कमाए है, तो हम किया नहीं नाचू? आय, हमर सैया भेलै कोतबलवा, हम तो नंगटे नचबै ना। हमर राजा भेलै कोतबलवा, हम तो नंगटे नचबै ना। हमर पिया भेलै कोतबलवा, हम तो नंगटे नचबै ना। गे दैया, नचैत नचैत हम थाकि गेलियै। थाकि गेलियै? हाँ यौ, अपना बर्थडे के खुशी में नचैत नचैत हम बड़ थाकि गेली, पता है यौ। गे दैया, गे दैया, डाँड़ पीठी टूटि गेल। अखन तऽ नचलै, जब डीजे बजतै हमरा बर्थडे में तऽ हम कते नचबै? ई तऽ बजबे करतै डीजे। तऽ नाच नाच कऽ तऽ पूरा गांव मोहल्ला के देखा देबै। पूरा देखबै के छै गाँव मोहल्ला के। अच्छा, ये सब छोड़ू, अब ये बताओ हाँ। कि आइ हमर बर्थडे छै तऽ खाना में की की बनतै? सजमनि के सब्जी आ भात। सजमनि के सब्जी आ भात? हाँ हाँ। क्यों नहीं अहाँ के बाप हरा संखा कोदारि के बेट कहैत रहै छल ग? हाँ, केहन छियै? आइ हमर बर्थडे के दिन एते खुशी वाला बात है आ से यहाँ सजमनि के तरकारी आ भात बनेबै? गे म्या, गे म्या, हमर सखी सहेली सब अयतै तऽ की कहतै यौ? हाय, कनिको सोचलियै एहि बात के? कथी सोचिए? दूर जाओ, सजमनि के तरकारी आ भात तऽ लोकन दिनो खाइ छै, लेकिन आइ हमर बर्थडे के दिन छै तऽ कुछो नीक नीक होबाक चाही ना। आइ आ से अहाँ कहै छियै। ये रूसै छी कथी ले? रूसो नहि तऽ की करू? आइ हमरा पसन्दक सामान नहि आनि दै छै तऽ नहि रूसू? हाँ। की आनि दू? जे कहबै से आनि देबै? हो, आनि दे। पक्का? हो, पक्का। जहन मुर्गा के टांग ले नहीं आनो। टांग किया आनब? सौंसे उठा के आनि ले। सौंसे मुर्गे? हाँ, मुर्गे। गे दाइ, गे दाइ, सौंसे मुर्गा। हम कहली मुर्गा के टांग तऽ कहै छथिन कि सौंसे मुर्गे उठा के आनि देब। ताहि दुआरे ने हम कहै छियै, आइ हमर सैया भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना, हम तऽ गीत गाबै छियै। हौसले किया? ठीक छै, हम लोग आबै छी। ठीक छै, जाओ अहाँ जल्दी से मुर्गा लऽ कऽ आउ, आ तब तक हम मसाला तसाला पीस कऽ ठीक छै, रखै हम छी। जा रहल छी। ठीक छै, जाओ जल्दी आउ। की दाइ की दाइ, हमर घर वाला गेलखुन मुर्गा आनै ला, आ तब तक हम की करै छियै, लहसुन प्याज त्याज सबटा छिल छिल उल के राखि लै छियै आ मसाला सेहो हम पीस लै छियै। हँ, कियाकि बहुते सारा काम है, हमर बर्थडे जे है आइ। हँ, तऽ मसाला पीस लै छियै। कनिया कहलकै हन के मुर्गा खायब, तऽ 1 किलो मुर्गा लऽ लेलियै हन। ओकरो बात तऽ मानि लेलियै हन के। चल बिना पैंट वाला है के पुलिस बो। रे भाई, एते मार मारब ने आ बो बो करवा देबो रे भाई। बिना पैंट वाला पुलिस बो। रचो रे रे रे, तू हमरा में बो बो कर दे। रे सीधा में घेर में बात कर दे। की बोले छे साला बात एहन छोड़ा के नहि देखलू हन। हमरा साइज के पेंटे ने मिले छै तऽ की करबै हम, आ तुम हमरा कहिया बो बो। जे दाइ, जबे हमर घर वाला मुर्गा लऽ कऽ अबै छथिन तबे हम रंग बिरंग के सामान बना लै छियै, ताकि हमर सखी सहेली सबके साथे जब तक मुर्गा बनते बनते तब तक एक तोर नाश्ता चला देबै, यहाँ नीक रहतै। आ जब मुर्गा जब बनतै तब बाद में बैठ कऽ सब कोइ एन्जॉय कऽ कऽ खयबे टा करबै, आ तबे तक नाश्ता उस्ता अपन करबै। धाय धाय बना लै छी, रंग बिरंगक सामान सब काटि लेलियै आ बनेबै। गे दैया गे दैया, कते हंसी मजाक करबै, कते नीक लगतै सब कोइ के साथे, कते नीक लगतै। जल्दी जल्दी बनना, जल्दी जल्दी गरम होना। गे दैया गे, हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर पिया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। कहाँ गेलियै? हाँ। हे लिअ। आबि गेलियै? हाँ, हाँ। मुर्गा लऽ एलियै? हाँ, मुर्गा लऽ गेलियै। अहीं ओते देर अहाँके कतऽ लागि गेल यौ? की कहूँ, रास्ता में आबै छलियै ने, हाँ। आ छोरा सब खिसियाबै छलै, कहै छलै कि बेन पेंट के पुलिस बो। गै म्या गै म्या, कोन सारा धुआ छल टुनकी बाया जे अहाँके कहै छल बिना पेंट के पुलिस बो? तोरा बजर नहि खसा दू हम आइ? बुझऽ तऽ अहाँ साइज के पेंट नहि ने मिले तब ने अहाँके हम खाली शर्ट आनि देलियै। आँय, से शर्ट पहिर कऽ घुमै छी, पेंट मिलती अहाँ साइज के तऽ हम नहि आनि दितियै। आ खैर कोई बात नहि, जब अहाँके इएह दुआरे हमरा खिसियाबै छलै ने, हाँ। ते हम लेट भऽ गेली। गै म्या गै म्या, भरि रास्ता हमरा खिसियाबैत एलै। खैर छोड़ू ओहि बात की, आब अहाँके खिसियौला नहि तऽ हमर हाँ। साया एकटा अहींके वर्दी कलर के है, वही साया के पैंट हम सिया देब अहाँके। पैंट सिया देब कथी, अपने से हम सी देबै। जब खेंगरा सी सकै छी तऽ अहाँ लए पैंट नहि सी लेबै? सुइया धागा लऽ कऽ काटि काटि कऽ सी देब, बुझलहुँ? मुर्गा लेलियै ने? हाँ, मुर्गा लेलियै हँ। कनि एहि बर्तन में निकालू ना, निकालू ना, जल्दी निकालू तऽ देखै छियै। एकरा हम भुजै छी ताबे जल्दी नीकसँ गिरे ने। गे दैया गे दैया, हे नीकसँ मर मसाला दऽ कऽ बनेबै हम यौ, नीकसँ बनेबै मर मसाला दऽ कऽ। जिंदा कटवा कऽ लेलियै ने? जिंदा कटवा के लेलियै। मियाँ गए, देखमे तऽ बड़ नीक लगै छै, लगै छै ताजा ताजा। हाँ, अब जिंदे के कटवा के लेलियै गे दैया गे। एकदम जिंदा लेलियै, एकदम कटवा के जिया लेलियै हन। बुझ, जब मुर्गा आबि गेल तऽ हम कहिया बैठल रहू। एकरा एक काम करै छी, बंद कऽ दै छी, बाद मे बनेबै। चलू पहिले मुर्गा लऽ कऽ ओकरा धो धा कऽ सबटा तैयारी करै छी। किया? ठीक छै, चलू चलू तऽ कनि हमरा पानि लगा देब। चलू तऽ अलगा दै आ छी। बुझ, आ यौ ई मुर्गा के टांग किया लाबि लेलियै? गे माय गै, देखै तऽ केहन सरस लगै देखऽ मे। छी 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 छी, एकरा के खेतै यौ? ए, ई खाय मे ताकत होइ छै। ई खाय मे? हाँ। दूर जा, नहीं हम बनायब। देखो तऽ केहन लगै छै कारी लोहार देखऽ मे। ये गदिया गदिया कतऽ कतऽ चलै छै तऽ देखै तऽ केहन लगै छै टांग ई मुर्गा के, चमड़ा तमड़ा लगले। आँय, एकरा नहि बनायब, एकरा नहि बनायब। एक काम करै छी, एकरा फेंक दै। नहि नहि, नहि भेटिए। फेंक दै छी, हे नहि नहि, फेंक दै छी एकरा, बुझलियै? हे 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 प्रभु, हम अहाँके सेवक चूनालाल, अहाँके हम एतेक दिनसँ पूजा पाठ करि रहल छी, एतेक हम सेवा करि रहल छी, मुदा अखन तक अहाँ कोनो फल नहि देलहुँ हमरा। आइ हमरा दऽ दिअ, आइ अहाँ हमरा एहन फल दिअ ताकि ओहिसँ हम धन्य भऽ जाउ। ई तऽ बड़ा विचित्र फल देलहुँ अहाँ हमरा। आँय? अरे दहिए के छेल तऽ स्यौ संतौला अंगूर के झबा दैतहुँ, आ ई कोन अहाँ विचित्र फल दऽ कऽ हमरा अथी कऽ देलहुँ? आँय? ई तऽ मनुष्य के टांग नहि छै, ई तऽ बुझाइया कोनो विचित्र प्राणी के टांग छै। किया तऽ मनुष्य के टांग रहितै तो 5टा रहितै उंगरी, लेकिन एकर चारिटा अङ्गुरी छै। बुझक तऽ भगवान, तोरा हम की कहने छलियह? तोरा कहने छलियह अगर हम धर्म केने छी तऽ कोनो नीक फल दे, आ ई तू की दऽ देलह? आँय, ताहि दुआरे हम फेरसँ हम फल मांगि रहल छी अहाँसँ, कोनो नीके फल दिअ हे भगवान। हाँ, जब एगो फेंक देलियै तऽ ई दोसर कथी लए रहतै? एकरो हम फेंके दै छी। किया हे? ई तऽ फेर ओहने फल मिललै जेहन पहिले मिलल छल। आँय, बुझल तऽ ई जरूर कोई हमरा परेशान करैया, जरूर कोई परेशान करैया। हाँ, ई जरूर कोनो टाइम जोगिन के काम छै, कियाकि कोनो मनुष्य के चांगुल रहतै तो 5 गो आंगुर रहतै। हाँ, ई कोनो शैतान के चांगुल या कोनो शैतान के या त्या 4 गो आंगुर, त्या 4 गो आंगुर है, लेकिन वो बुझै नहीं है। एहि दुनिया में अगर शैतान छै तो भगवानो छै, अगर दिन छै तो रातो छै। वो चाहैया कि शैतान के चांगुल के हमरा घर में फेंक दे, आ ताकि जिंदगी भर वो हमरा परेशान करे, एहि चौकी पर उठा उठा के हमरा पटका। हाँ, लेकिन हम उ छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। कोनो एहन बड़का तांत्रिक लग जेबै, आइ चांगुल के गाइन में हाथ दऽ के नहीं बजाय देलक तकर बाद हमरो नाम नहीं चुनालाल। ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा। गरखोदा बाबा की जय, गरखोदा बाबा की जय, गरखोदा बाबा की जय, गरखोदा बाबा की जय। के छा? बाबा, बाबा हम छी, यमहर ताकियौ, यमहर ताकियौ। के छा? अरे चूनालाल शास्त्री जी छी हम। ओ चूनालाल शास्त्री जी, आहा आहा, बाबा के कुटिया में कोना पधारलहुँ अहाँ? की कहू बाबा, की कहू, अरे संध्या के टाइम छै बुझली, हम गेल छलहुँ ठकुरबाड़ी आरती देखबै ले, आरती देखा के अपना घर पर एलहुँ, जनैते हम चौकी पर बैसलहुँ तखनते बाबा के हम भगवान के हम प्रार्थना करै छलहुँ, हे भगवान अहाँके हम नीक क्रम केने छी तऽ हमरा कोनो नीक फल दिअ, नीक फल दिअ। ई फल के बदला में ई ककर के कोन बनमानुष के चांगुल हमरा हाथ में चलि गेल, हमरा किछु नहि पता चलि रहल यऽ। की कहलियै? हाँ बाबा। चांगुर? चांगुल। अब कहियौ हम केना जीबै? आय अखनो हम बात नहि बुझलहुँ अहाँके। नहि बुझलियै? ना। तऽ हम खोलि के अहाँ बताउ। अहाँके हम खोलि के बतबै छी। अरे काना डेनिया मौगी भेजाला का हो ई शैतानामा के हाडी, कौने डनिया मौगी भेजाला का हो ई शैतानामा के हाडी, मारा कोनो बाबा एहन मानता हो ऐ पर खेला तू कबड्डी, मारा तू मंत्र एहन बाबा हो ऐ पर खेला तू कबड्डी। ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ये तंतरिया के मंदिर है, भाऊ ने के कहा बैठल है, जल्दी जा बाहर से आयल क्या झटक पटक के आ आ आ आ आ हट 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 हट, हा हा हा, पकड़ा गेलै, पकड़ा गेलै, पकड़, ए तू आब गेलही, हिले लगला, अच्छा रुक, हाँ रुक, तोरा हम लगलै। सुता दै छियौ, तू चिंता नहीं कर, बाबा के गोदी में सुत रह। बाबा। हाँ हाँ, देखै छियै। देखिए। हाँ। देखै छियै। ओए, हुर, हुर, हट, एहि हट, लाइक के हम हट, परेशान हट, भेल हट, छी। हट, हट, कोन हट, एहन हट, आदमी यऽ हट, जे हमरा हट, ऊपर एहन हट, जादू हट, मंतर हट, फेंकल हट, यऽ? हट, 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 जादू मंतर, हाँ तंतरिया मंतरिया गे छुछनरिया, देखी कथी अइ, आय की, हाँ बाबा। यो चुनाला। हाँ बाबा, हाँ बाबा। ई तऽ कोई मनुष्य के च नहीं बुझाइया, ई तऽ कोई शैतान के हाथ या हाथ। शैतान के हाथ? हाँ, हम आ तो ई पहिले हाथ के, ई हाथ के घर में कोई डेनिया आ नहीं तर कोई मनुष्य देवा भेजलक हन ताकि अहाँ के घुटर घुटर के मार दिया। अरे हट भाई। हट, हुर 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 बाप हुर रे हुर। बाप, हम कहे चलिए हमरा से कोई दुश्मनी लड़ रहल ये, लड़ रहल ये। हम ककरो किछु हार लिए बिगाड़ लिए नहीं बाबा, लेकिन हमरा किया एना कहि रहल छै लोक सब। हे लगैया अहाँ से जरै है, जरैया। कियाकि अहाँके जजमानी खूब जोतै छियै, बुझियौ। खूब पैसा कमाबै छियै, बुझियौ। ताहि दुआरे अहाँ से जरैया। अखन तो हमरा तऽ कोठा झो हाँ। कोठा झप झरोखा नहीं है, अखन तो हम पनिये के घर रखने छियै, नहीं तैयो हमरा नहीं, जरूरी नहीं हो कि कोठा झरोखा होए, सब लोग सोचैया हट कि कहैया बोरी में केस के पैसा रखने है बुढ़वा। बुझियौ, बुझियौ। हाँ। बाबा कोनो एहन उपाय कऽ दिया तैसे हम छुटकारा पाबि जाओ। हाँ, सरकार घबराओ नहीं, अभी अहाँ के घर पर जेबै और बैसकी करबै ते बैसकी में अहाँ के 10,000 रुपया खर्चा लागत। अरे 10,000 खर्चो लगतै, लेकिन ऐसे हमरा छुटकारा कऽ दिया बाबा, कऽ बिल्कुल दिया। बिल्कुल, ई हड्डी पर देखबै केना कबड्डी खेलबै आ तुरंत अहाँ के छुटकारा मिल जायत। हट, हाँ, हट, बाबा। गे तंदरिया, गे मंदरिया, बाहर से आके ले चल के सुतले भागू। मोर पिया भेलै ठकहरबा रे, बड में नहीं गिपट देलकै। मोर सैया भेलै ठकहरबा हो, बड में नहीं गिपट देलकै। मुँह की ताकै छी? आँय, लोक तऽ पर घरवाली सबके बर्थडे में की की नहि दै है, लेकिन अहाँ कुछ आनि के देली हमरा, एकटा साड़ी आनि के देली हमरा। जैती अहाँ बाजार में 5,000 वाला साड़ी हमरा ल लेती, आँय गहना गुड़िया चूड़ी ल लेती, तऽ हम कते खुश भऽ जैती आइ के दिन में पहन के। वो हमारा तनख्वाह मिलने दो, अब तो अब जाएंगे शोरूम में, हाँ। अब जे लेना है से लीजिएगा। पक्का? हाँ पक्का। पक्का? बड़का शोरूम में जायब कहि दै छियै? हाँ, जाहि रूम में जाना है तै रूम में जाना। पानी दो कनी, पानी दो, पानी दो एहिमे। जल्दी जल्दी बना छी, बड़ लेट भऽ गेलै यौ, बुझै छियै एगो बात? से तऽ लेट हो लेट भऽ गेलै बहुत ज्यादा। हटाउ। चौरा पट्टी वाली ये गन्ने गन्ने बमापुर वाली आबि गेलियै? हाँ। अच्छा। अहाँ जे भोरे हकार देले छलियै तऽ केना नहि हम अतियै रह से कहू ने। तऽ आबि ला पड़तै। देखियौ, हाँ। बियाह के तैयारी करै छी, अखन तैयारी नहि भेल सब। कहली की से अहाँ यहाँ बर्थडे छलक अहाँके, ताहि दुआरे हम गिफ्ट ले लेलियै। एकर कोन जरूरी छलै? कहितियै रह तऽ नहि ने नीक लगतै रह। धुर जा, एकर कोन जरूरी छलै? कैला लऽ कऽ एली? ई लिअ। लऽ लू तऽ जा राखि दियौ ओकरा। हाँ, टीवी के बगल में राखि देबै। टीवी के बगल में किया? हाँ। बांस के बगल में राखि देबै तऽ बड्ड नीक लगत। धुर जाओ, ओ तऽ एक नंबर के हाँ, छी। ठीके कहै छी। तऽ आओर सब कहू? ठीक और छियै सब तऽ ने? ठीक है। हाँ देखी ना, कहले मुर्गे के चिकन बनाबै छियै आइ। तऽ खाना में की की बनतै आइ? वाह, हमर मनसा तऽ कहै छलै भात आ सजमनि के तरकारी बना लिअ, पर बुझ हम कहले आइ हमर बर्थडे है तऽ ई सजमनि के दिन में सजमनि के तरकारी आ भात बनैतै से हा बुझियौ ना, तब जाके हम कहलियै तऽ चिकन लऽ कऽ अहूँके एलखिन। घर वाला छथिन ना, से छेबे छथिन। वा लेलकै चिकन, हम कहलियै ना तऽ लेलकै यऽ। हाँ। से हमरा ना मुर्गा के चंगुल बड्ड नीक लगैया। छी छी छी, बड्ड नीक मुर्गा के चंगुर। हाँ। मैं छी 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 छी, केना के खाइ छी ये? हाँ तऽ फेंक देलियै, तते ताकत होइ छै से नहि के। दूर जा, बात करै छी। हमरा पीस नहियो देब तऽ चलत। हाँ। हमरा मुर्गा के टंगरी जरूर देब, कियाकि हमरा फेवरेट हमर चीज यऽ। लेकिन मुर्गा के टंगरी तऽ हम फेंक देलियै, कि लाइक घिनौना लगै छलै। फेंक देलियै? हाँ। तऽ हम मीट नहि खायब, कियाकि हम मुर्गा के टांगे खाइ छियै, हम पीस उस नहि खायब। टांग अहाँ खेबै? हाँ। अच्छा, तब नहि फेकली बेसी दूर, एफरे होते एफरे माँ घुमा के फेकली होते चुनलाल शास्त्री के घर तरफ गेल, बुझलियै? हाँ। कनी हाँ, अहाँ एला बैठब, हम देखने आबै छियै, तखने आबै छियै। अगर अहाँ खेबै तऽ वएह देबै ने बना कऽ, हम झरका उरका के बना देब। ठीक छै? ठीक छै। ठीक है, पानि दऽ दियै। अच्छा ठीक छै, अहाँ अतै बैठू, कियाकि बिलाइ सब हाँ, बड़ एनी ओनी करे। हम देखैत चलू रहै तब हमरा साथे चलू, अतै रहब, हम टंगरी खोजि कऽ आबै छी। अच्छा अच्छा ठीक है। बस हमरे फेकलियै यऽ, आबै छी हम। हाँ। आहा, मुर्गा के टांग खेबै चिबा चिबा के, कियाकि हमर मुर्गा के टंगरी फेवरेट छियै। आ मुंगेर से मुनीलाल को बुलाऊंगा, और जमशेदपुर से चुनीलाल को बुलाऊंगा। बुझा, मुंगेर से मुन्नी लाल के आ जमशेदपुर से चुन्नी लाल के। और जो भी डनिया फेंका है शैतान का हड्डी उस पे खेलेगा गैर खोदा बाबा आज रात को कबड्डी तक दिन तक दिन तक दिन धा यौ बाबा यौ धा धा बाद में करब अहाँ बैसकी करे लए आयल छी कि अहाँ धा धा करे लए आयल छी यौ चुना लाल जी जते जे तंतरिया मंतरिया सुसनरिया है ओकरा कौआली सुनाबै छियै तऽ प्रसन्न हो जाइ है आ जब प्रसन्न हो जाइ है तऽ शैतान के हड्डी पे सब मिल के खेलै छियै कबड्डी आय। यौ बाबा यौ भरि राति अहाँ बैसकिए करब आँय ओनाहितो हमरा 8 बजे तक हमरा उहीं लागि जाइए जल्दी सन करू ना एहि हड्डी के गाड़ी में बैठ कर अहाँके हम- हैया ये अपना सबके टांग मुर्गा के टांग छियै यह बिल अपन मुर्गा के टांग है ना हैया बुढ़वा टांग के रखने है लाठी में आ अहाँके नींद आब जाइ है मगर शैतान के नहीं जा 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 ओ छोड़ो थी टांग हाय पर मानुस हरा संग बंस कुल्हार हाय तू कथी ला ई शैतान के हड्डी हाथ में ल ले ले हे शैतान के हड्डी नहीं छै हमर टांग छै मरबै मतलब हमर मुर्गा का मतलब हमर मुर्गा के टांग मुर्गा के टांग छियै मुर्गा के टांग छियै हैं मुर्गा के टांग हाँ आइ हमर बर्थडे छै हमर बर्थडे में हमर घर वाला मुर्गा के मांस लेलखिन हँ ओहि में छलै दू गो मुर्गा के टांग तऽ हमही उठा के फेंक देलियै तऽ हिनका नींद से आबि गेलै चुप भाई ई बाबा कहलकै शैतान के हड्डी छै अहाँ कहै छियै मुर्गा के टांग छै आई ई तऽ हम ही कहने छलियै हे बाप रे बाप फँसि गेली फँसि गेली कोन बाबा कहल अहाँके शैतान के हड्डी छै जे भी बाबा अहाँके कहले होत न कि शैतान के हड्डी छै ओ बाबा एक नंबर के चूतिया छै आई बाप रे हम ही कहने छलियै हमरे कहया चुतिया हे ए, ई की बाजि रहल छी ई की बाजि रहल छी आइ इहा गैर खोदे बाबा ने हमरा कहलकै गै म्या गै म्या बाह हो बाह केहन है के गदिया गदिया ये मुर्गा के टांग के कहै शैतान के हड्डी बुझाय केहन छथिन केहन छथिन ये मुर्गा के टांग छै के शैतान के हड्डी छै आय कथुन त आई हिनका देखाय देखाय छै कि नहि आहा, ए की कहै छी आ हमरा तऽ डॉक्टर लिखने छल चश्मा चश्मा हँ ताहि दुआरे हम भूलि गेलियै चश्मा ओतै आ रातिमे तऽ हमरा दिखाई नहि दै है कन बुझा मतलब अहाँ आन्हर छियै हँ अहाँ केम्हर से बजै तोरी छी हम बहिनी। किछु नहि देखै छियै आँय, ई अन्हरा बाबा हमरा ई आइ तऽ 10,000 के धक्का में लगा दैते लगा दैते गे दैया गे दैया अन्हरा बाबा आ बुझा इएह कहि देलकै मुर्गा के टांग के शैतान के हड्डी अरे बुझा ये कनिया ये की कहै छी एहि हड्डी लागि के तऽ हम तऽ अपने परेशान है छलहुँ हिनका देखाय नहि छन देखाय नहि छन कि मुर्गा के टांग है है नहि देखाय छन आँखि में कथी हिनका भेल छल कथी भेल छल हिनका आँखि में जा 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 बुझा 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 हमरा कथी लए भिड़ाबै छी मुँह में हैं देखाय नहि छन हिनका ए, ए, आँय? कनिया अहाँके देखाय कि हम नहि? नहीं देखलिए कि ये मनुष्य के हड्डी थे कि शैतान के हड्डी छै कि मुर्गा के हड्डी छै अहाँ कहलिए अच्छा। तब हम समझ में एलै जब देखलखिन नहि तऽ कहलखिन केना कि शैतान के हड्डी छै आए जा हम तऽ कहलिए कि से हमर जे छुछनरिया है तंतरिया मंतरिया वह हमरा कान में कहलकै भाग भाग तंतरिया मंतरिया यहाँ के कहैया हैं कोई नहीं तंतरिया मंतरिया यहाँ के कोनो देवी देवता कोई नहीं है झूठो में यहाँ आए ई जोगी हे भगाओ एहन बाबा के झूठा बाबा के चलू निकलो हमरा अंगना से आई। निकलो यौ निकलो अहाँ चुना लाल जी ना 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 यौ जते पे बात भेल छलै ओते नहि देबै तऽ कम से कम 5,000 तऽ दऽ दियौ हट हट कोन छै जे पकड़े लो यहाँ लेना 5,000 रुपया एकरा हम दब हाँ चलू जा अहाँ छी हम कहलियै त्रिशूल है हमर त्रिशूल कतौ रहे कुछ रहे यहाँ निकलू ओतऽ से यौ चुना लाल जी निकलू अहाँ निकलू हाँ अगर कोई काम एक नंबर के अंडा पारा देखो तो बुझे तो केहन बाबा है क्या है निकलू निकलू ओतऽ से कोई काम प्रयोजन हो तऽ बुला ले हट, आब हम अहाँके बजबै लए जायब आब हाँ? अखन तऽ हमरा 10,000 रुपैआ ठकि के अहाँ चलि जैतौ अच्छा तऽ काका अपन टांग लऽ कऽ हम जाइ छियन है बुझल कि है, कतऽ जाइ कतऽ जाइ छी है हैं? आइये अहाँ सबके एको रति शरम विचार नहि कहलियै टांग खाइ ले हम ऋषि मुनि ठहरलहुँ आ तब अहाँ हमरा अंगना में मुर्गा के टांग फेंक से देलहुँ तऽ हम बुझै छियै कि चुनलाल शास्त्री छथिन अपने लेकिन हमरा की पता कि फेकबै तऽ हिनका ओतऽ चलि जेतै फेकली तऽ एम्हरे महा लेकिन ओतऽ ज्ञात नहि छलै कि अहाँ घरे चलि जेतै है है अहाँ घरे अहाँ खाइ छी मुर्गा के मांस अपने आब टांग फेकब हमरा ओतऽ, हमरा देह पर कहै नहि छै कर अड़ोसी अंगना में खेलना पड़ोसी अंगना में पदला से वाला पैर। हाँ। अच्छा अच्छा अच्छा, आब नहि फेकबै, मारे के हिनका टाट लग में फेंक दै छलै कि चाली मरि जेतै, आब नहि फेकल करबै, बुझलखिन? हाँ, भात अपने खाओ, हमार दोसर अंगना में टघरा दियौ, टघरा दियौ ना। आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, हिनका 10,000 बचि गेलै ना, वएह तऽ हिनका भऽ गेलै। बुझा जाइ छी, चलू चलू। आइ तारीख से एहन काम कखनो नहि करब अहाँ। अच्छा कहलियनि कि आइ हमर बर्थडे छै, बुझलखिन? हाँ। तऽ आबि जेथिन, खाना पीना बनल छै, खा लियथिन। भाय, हम नहि जाइ छी, हम साकट आकट के अंगना में खाइ ले, हम अपने वैष्णव बैरागी छी आ हम अहाँ अंगना में खाइ ले जाइ। हमरा कोनो आबै है फ्री के, ओतऽ से बाँटने फ्री। छोड़ दियौ, नहि खेतै तऽ छोड़। नहि जाइ। बाप रे बाप, अहाँ सब की देखै छियै यौ सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? हाँ, केहन तांत्रिक हमरा पकड़ा गेल से नहि जाइ, बुझियौ तऽ ओ आँखि से नहि देखै छलै तऽ हे, हमरा 10,000 के रुपैआ के धक्कामे पड़ा दैते। अब अहेँ सब कहियौ, मुर्गाके टाँगके कहै शैतानके हड्डी छै। हाँ, हम तऽ नहि देखने छलहुँ, लेकिन ओ तऽ बुझतै ने। आ से देखियौ, एहि 10,000 तऽ रुपैआ हमरा बर्बाद भऽ जैतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, कोनो अथीके फेरामे नहि जायब, कोनो बाबा ऋषि मुनि सबके फेरामे जायब तऽ अहाँके भरमा देत, लेकिन पैसा ठकि के चलि जायत, कोनो बात नहि पकड़ायत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब। अहाँ केहन बात कहि देलियै, कथी हम केलियै गलती यौ? आइ बाबा कनि कहियौ तऽ अपने, ई टांग खाली खेलियै ने तऽ ई कोन बात भेलै? जकरा खायके से खाय, जकरा नहि खायके से नहि खाय है, तऽ एहिमे कोन वाला बात भेलै? है कि नहि यौ? अहाँके नीक लगै ने टांग? हमरा तऽ नीक लागैया। हँ, तऽ एकरा बढ़िआँ जकाँ झरका देबै। हँ। अब इएह मासुमे फेंट देबै तऽ बनि जेतै मासु जकाँ। ताकत होइ छै से। बुझियौ, ई शास्त्री जी के उल्टा पुल्टा हमरा कहै छथिन। हिनका नहि खायके छै तऽ नहि खाउथ ने, लेकिन हम दुनू प्राणी तऽ खाइ छी, स्वाद लऽ लऽ कऽ खाइ छी, नीकसँ तेल मसाला दऽ कऽ आ बना कऽ, बुझलखिन? बेसी बजै छथिन अपने। ओ एनाहिते बाजि देलहुँ, जाउ ने, अहाँके नीक लागैया तऽ अहाँ खाउ, लेकिन हमरा नहि नीक लागैया तऽ हम बाजबे करब। बाजबे करब, खेजबे करब। बड़ आबै छथिन हमरा ज्ञान देला, अपना नहि खायके छै नहि खाउ। तऽ चलो बा, दुनू नीकसँ बनाबै छी आ नीकसँ खाइ छी आ देखते तऽ जिसे कहीं पानि नहि गिर जाय, बुझल जेतै देखते तऽ। नीकसँ बनेबै सुनेबै तऽ पानि तऽ गिर जेतै करतै जीसँ। बड़ बजै छथिन, बड़ साधु बनै है, बड़ साधु। हमरा लगमे फ्रीमे देतै कोइ तऽ टांग पसारि कऽ खेतै आ कहाँ ने नहि खाइ छी, नहि खाइ छी। बड़ देखलियै हमहूँ। चलू ये चलू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। ओ तऽ शुक्र मनाउ कि पता चलि गेलै तेँ ने आँय कि मुर्गाके चांगुल है, नहि तऽ बाबाके फेरीमे पड़ितहुँ तऽ 10,000 के रुपैआके धक्कामे हम चलि जैतहुँ, चलि जैतियै कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कोनो बात हुए तऽ पहिले सोचू, समझू, बुझू, तकर बाद कोनो कदम उठाउ। आ कोनो बाबा आरके फेरीमे जेबै तऽ 10 रङ्गके भरमा देत अहाँके, 10-20 हजार रुपैआ ठकि लेत, ठकि लेत, तब जाके अहाँके दिमाग ठंडाइए जायत। ताहि दुआरे एहन काम नहि करब कखनो, धरफड़ाके कोनो काम नहि करब।